अरे मतलब निकल गया है तो पहचानते नहीं है, मतलब निकल गया है तो पहचानते नहीं। यूं जा रहे हो जैसे हमें जानते नहीं है, मतलब निकल गया है तो पहचानते नहीं है, मतलब निकल गया है तो। अरे अपनी गरज थी तब तो लिपटना कबूल था, अपनी गरज थी तब तो लिपटना कबूल था, बाहों की दायरे में सिमटना कबूल था है। यूं जा रहे हो जैसे हमें जानते नहीं, मतलब निकल गया है तो पहचानते नहीं है, मतलब निकल गया है तो पहचानते नहीं है, मतलब निकल गया है तो पहचानते नहीं। अपना चारी कह के समापन करिए। ओ बाबू आँय? ताहिसँ मतलब नहि छै। हेलो हेलो। अहाँके मोन हेतै तऽ भरि राति सुनबैत रहब, की करबै तऽ। मुन्ना झा पंडित जी जिनका तरफ से 101 रुपया के सुंदर सन आशीर्वाद, लाल मोहन झा बाबू हुनका तरफ से सेहो 100 रुपया के पुरस्कार, और शंकर झा मास्टर साहब बुच्ची के पप्पा तिनका तरफ से 500 रुपया के पुरस्कार। आओ सुनल जाओ। अब न कही तो कार्यक्रम के लास्ट दौर चल रहा है। हाँ नहीं नहीं, ओना जखन तक चले छै कोनो हमरा सबके खराब लगैया, लेकिन फेर आगो सोचे के छै ने, काल्हो छै ने, आइए भऽ के खत्म थोड़ी भऽ जेतै। नहीं बुझलिए बात? आओ सुनी कार्यक्रम के लास्ट दौर में। चांदी जैसा रंग है तेरा, बहुत प्रचलित गजल पंकज दास के। यदि नाम कोनो गीत एहन होइ छै जैसे कि लोक के नाम होइ छै, ओहिमे से एकटा ई गजल भेलै।